कहिया से चलत जयनगर जनकपुर रेल, आइ ओही पर समाचार लऽ के आयल छी। ओना तऽ हमरा पेज पर हास्य व्यंग्य कॉमेडी के, मिथिला के शुभ समाचार या तीर्थ दर्शन तीनों प्रकार के वीडियो अबैया, लेकिन आइ कुछ अलग प्रकार के वीडियो लऽ के आयल छी। जयनगर जनकपुर रेल पर समाचार सेहो बतायब, साथे अंत में वीडियो के अंत में एकटा वही पर जोक सेहो सुनायब। लेकिन ताहिके लेल कहऽ चाहब कि अहाँ वीडियो के संग बनल रहू आ पूरा वीडियो देखू। आ जे जे कोई फेसबुक पर देखै छी तऽ पेज के फॉलो अवश्य करबै, किएक तऽ ई तीनू प्रकार के वीडियो एके ठाम अहाँके देखैके लेल मिलैया। आ जँ यूट्यूब पर देखै छी तऽ चैनल के सब्सक्राइब करबै। तऽ चलू आब लऽ चलै छी समाचार आ कॉमेडी के तरफ। हाँ, तऽ कहिया से चलत जयनगर जनकपुर रेल? आइ हमरा जहिना पता चलल कि नेपाली ट्रेन जयनगर में आबि गेलै, तऽ अहाँके बता दी, जिनका जानकारी हैत हेबे करत, नहीं हैत तऽ बता दी कि विगत एक वर्षसँ आ एहिसँ पहिले से कही कि नेपाल सरकार भारत के एकटा कंपनी कोंकण, ओकरा से एक जोड़ी डीएमयू ट्रेन इनरवा स्टेशन जे जयनगर के बाद लगभग 3 किलोमीटर नेपाल के सीमा पड़ि जाइए, ओहिठाम कीन कऽ रखने छल। ओ आइ जयनगर में नजर आयल। तऽ हमरो पता चलल तऽ हम गेली वीडियो बनाबऽ के लेल, कहलियै देखिए की केना अइ। गेलाके बाद पता चलल कि कोंकण से जे एक जोड़ी डीएमयू ट्रेन खरीदने नेपाल सरकार, तऽ ओकरे साथमे एग्रीमेंट सेहो भेलै कि नेपाल रेलवे के पासमे अखन कर्मचारी नहि कि जे रेल के चला सके या और कोनो काम कऽ सके, ओहिके लेल प्रशिक्षण के आवश्यकता है। तऽ कोंकणसँ किछु कर्मचारी आओत अखन तत्काल 1 वर्ष के लेल आ रेल के चलाओत, साथे उनका साथ में बाद में कर्मचारी देल जेतै, ओकरा सिखा कऽ बाद में नेपाली कर्मचारी ओकरा चलाओत 1 साल के बाद। तऽ ओ कर्मचारी, तऽ कोंकण के जे कर्मचारी है से आबि गेलै आ वएह ओकरा अगाड़ी पछाड़ी कऽ कऽ ई देखैत रहै कि की केना कमी कमजोरी अइ, किएक तऽ 1 साल से बंद पड़ल छलै तऽ किछु खराबियो आबि सकैए। तऽ वएह देखरेख करैके लेल आइ जयनगर लौने छल। आ ओहिठाम जे उपस्थित छल कोंकण के कर्मचारी, हुनकासँ पुछली, साथमे हमरा साथमे एकटा संवाददाता आओर छल, ओहो पुछलक। तऽ साथमे उनका साथमे इरकॉन कॉन्ट्रैक्टिंग कंपनी के अधिकारी सेहो छल, जे कि पटरी के निर्माण केने भारतीय इरकॉन कॉन्ट्रैक्टिंग कंपनी, जकरा पटरी निर्माण करऽ के ठिका देल गेलै, तऽ उनको अधिकारी छल। लेकिन दुनू कि हमरा सबके नाम अहाँ नहि बाजि सकै छी, नहि फोटो देखा सकै छी, किएक तऽ हमरा सबके कोनो अधिकार नहि कि नेपाल सरकार ई ट्रेन किए नहि चला रहल है। किएक तऽ अहाँ जनिते छी कि जे पूरा तैयारी लगभग 1 साल से कही ओहिसँ बेसिए से है, लेकिन किए नहि चला रहल है, की कमी कमजोरी है, ई बात हमसब नहि बता सकै छी। लेकिन बेसी अनुरोध केला पर बस ओ संकेत एतेक बतेलक कि जेना हमरा जानकारी है कि 10 या 12 जनवरी तक नेपाली कर्मचारी नेपाल रेलवे हमरा सबके संगमे देत, ई अंदाज है। आब आगा कहिया से चलत ई बात नहीं बता सकै छी। साथे जे हमरा जानकारी अइ ओहि हिसाबसँ कि भारत आ नेपाल दुनू देश के उच्च अधिकारी के बैठक 10 जनवरी के हुआ जा रहल है, जाहिमे भऽ सकैए तऽ एकर डेट निर्धारण भऽ जाय। तऽ ई जानकारी अखन तक अइ, लेकिन ई रेल कहिया से चलत ई पुख्ता जानकारी अखन तक केकरो पासमे नहि। हम अहाँके कॉमेडी के बात कहने छली, तऽ ई कॉमेडी एहि दुआरे कहली कि जयनगर जनकपुर रेल एगो अंतर्राष्ट्रीय रेल सेहो कही आ मिथिलांचल जे 2 भाग में बटल है मिथिला, ओकरा जोड़े के लेल एक विशेष ट्रेन है। ओहि पर हमहूँ वीडियो बनबैत रहली है। बहुत सोशल मीडिया पर अहाँ वीडियो देख लेने हैब, या न्यूजो चैनल वाला सब छापि देलकै कि 10 जनवरी से ट्रेन चालू भऽ जेतै। आब कहबै कि जे हम वीडियो बनबैत रहली, एहि पर रुचि लैत रहली, तऽ एहिबेर किया नहि बनेली? हम एहि दुआरे नहि बनेली कि हम ई सोचली कि जाबे तक पुख्ता जानकारी नहि मिलत ताबे तक किछु वीडियो बनेनाइ ठीक नहि। ओना वीडियो बनौनहार सबके एतेक जल्दी रहैए कि अहाँ कतेक मीडियाके तरफसँ देख लेने हेबै कि 10 जनवरी के डेटो ओ सब तय कऽ देने छलैए जे 10 जनवरी से ट्रेन चालू भऽ जेतै। वीडियो बनौनहार सबके जल्दबाजी देखैत हमरा पुरना एकटा जोक याद आबि जाइए, सएह जोक अहाँके सुनबैके कहने छलियै। तऽ एक बेर भेलै कि जे बम्बईमे जे बम ब्लास्ट भेलै, पहिलेके घटना अइ किछु पहिलेके, तऽ एकटा चैनल जे हइ से बम्बईके से कहै सबसँ तेज, सबसँ तेज, सबसँ आगे। तऽ बम जे ब्लास्ट भेलै तऽ किछु चैनल पर देखलकै 4 ठाम बम ब्लास्ट, किछु बादमे कनी कालके बादमे 5 जगह कहलकै, कनी कालके बादमे कहलकै 6 जगह। सबसँ तेज वला से दिमाग लगौलक कि जब 4 से 5 भेलै 6 भेलै तऽ जरूर 7 हेतै। अगर सब चैनल 6 कहि रहलै, अगर हमहूँ 6 कहबै तऽ हम सबसँ तेज केना भेली? तो अपने हिसाब से कहि देलकै कि 7 जगह फ्लैश कऽ दै छियै, तऽ फ्लैश कऽ देलक कि बम्बईमे 7 जगह बम ब्लास्ट हुआ। आब नेशनल चैनल वला रहै तऽ बुझिते जे सरकारी कर्मचारी आ ओकर संवाददाता कते तेज रहै, ओ ओकरे चैनल देखैत रहै, तऽ देख कऽ ओहो फ्लैश कऽ देलकै कि 7 जगह बम ब्लास्ट भेलै। बादमे ई बात क्लियर भेलै कि 7 जगह नहि 6 जगह बम ब्लास्ट भेलैए। तऽ तेज वला रहै से माफी मांगि लेलकै, गलती भऽ गेल, 6 जगह बम ब्लास्ट भेलै। आब नेशनल के जे कर्मचारी रहै छै मुख्य संपादक सब जाके कहलकै कि सर तेज वाला तऽ क्षमा मांगि लेलकै जे से अपना की करबै। अगर संपादक कहलकै अरे छोड़ो यार, क्या माफी ताफी मांगना है, वैसे भी नेशनल देखता ही कौन। जी हाँ, अखन हम छी उपस्थित जयनगर नेपाली रेलवे स्टेशन पर आ जयनगर नेपाली स्टेशन के बगल में या सामने सामने भारतीय रेल के स्टेशन सेहो है। जे कोई आयल है ओकरा मालूमे है, त जँ जे दूर के दर्शक छी उनका बता दी। तो एहि स्टेशन के एकटा इंटरनेशनल रेलवे स्टेशन सेहो कहि सकै छी, किएक तऽ आमने सामने दू देश के रेलवे स्टेशन। ई दृश्य जे जयनगर लिखल है ई नेपाली रेलवे स्टेशन ए आ ई देखै छी अखन इएह डीएमयू ट्रेन जे जयनगर से जनकपुर या ओहिसँ अगाड़ी तक सेहो बिजलपुरा तक अब सेहो चलत, लेकिन अखन कुर्था तक चलत आ किछु काम अगाड़ी बाकी है, ओहिके बाद बिजलपुरा तक आ ताहिके बाद तेसर फेजमे बर्दीवास तक। ई सब देखै छियै मैकेनिक सब जे डीजल के पाइप द्वारा 4 गो इंजन डीएमयू में, 2 गो डीएमयू में दुनू तरफ इंजन रहैए तऽ चारू इंजन में डीजल फुल कऽ लेलक। एहिके बाद जे से किछु जे खरापी उरापी जे सब है से सब देख रहल है अहाँके सामने में ई दृश्य। आ एक बेर हम अहाँके भारतीय रेल के स्टेशन पर देखा दी। एहिठाम लाले लाल गाड़ी यानी कि सुपर फास्ट गाड़ी एक साथ 4-4 गो खाड़े से सब गाड़ी अखन अहाँ देख सकै छी, सब लाले लाले। अखन एकोटा पैसेंजर गाड़ी नहीं, चारू के चारू गाड़ी एक कलर में यानी सुपर फास्टे गाड़ी है आ एकटा खुलि रहल है। तऽ वीडियो जँ किछु नीक लागल हुए तऽ शेयर करबै। एक बेर फेरसँ कहब जे अहाँ वीडियो देखै छियै ओहिसँ ऊपरमे लिख कऽ अबैत हेतै हमसब छी मिथिलावासी, ओहिपर क्लिक कऽ कऽ पेजके फॉलो अवश्य करबै, किएक तऽ हमरा पेजपर हास्य व्यंग्य मिथिलाके शुभ समाचार या तीर्थ दर्शनके वीडियो। आ जँ यूट्यूब पर देखै छी तऽ चैनलके सब्सक्राइब करबै। अखनके लेल बस एतबे।